हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करू। हम छी दीपा ठाकुर और आज हम अहाँ सबके बताबै जा रहल छी कि सैंडविच केना बनायल जाइ छै, दहीवला सैंडविच या फेर अहाँके रायता सैंडविच कहि सकै छी। ई के लेल हमसब पहिले सब्जी सबके काटि लै छी। सब्जी अहाँ अपना पसन्दके चूज कऽ सकै छी, जेनाकि एहिमे अहाँ बन्धा कोबी, टमाटर, प्याज, खीरा, गाजर वगैरह अहाँ काटि लिअ। ओकर बादमे एहिमे हम दही ऐड कऽ रहल छी। दही जे छै एहिसँ सेहतके लेल बहुत फायदेमन्द छै आओर नाश्ताके लेल दहीके इस्तेमाल कऽ सकै छी हम। दहीके साथ अहाँ देखने हेबै जे एकटा प्लेटमे काला नमक आओर चाट मसाला ऐड केलहुँ कि स्पाइसी पसन्द अगर अछि तऽ अहाँ एहिमे हल्का सा काली मिर्च पाउडर भी इस्तेमाल कऽ सकै छी। अदरवाइज सिर्फ चाट मसाला या काला नमकके साथमे अहाँ एकरा तैयार कऽ लिअ। ई भऽ गेल अहाँके सैंडविचके लेल रायता। रायतामे अहाँ फ्रूट सेहो शामिल कऽ सकै छी। अहाँके अगर सेबके फ्लेवर पसन्द अइ या अनार पसन्द अइ तऽ डालू, हमरा नहि पसन्द अइ ताहि दुआरे बस नॉर्मल अहाँ एकरा नॉर्मल ब्रेड पर ब्रेडके अगर अहाँके सेक कऽ खायके अइ तऽ अहाँ बटरके साथ सेक सकै छी। ओहिके बादमे अहाँ एकर एहि तरीकासँ लेप लगा लिअ आओर लेप लगेलाके बाद ऊपरसँ एगो ब्रेड डालि कऽ आओर ओकर बादमे अहाँ एकरा रेडी कऽ लिअ। ई हमर सैंडविच रेडी भऽ गेल। अहाँ सबके जरूर अच्छा लागत तऽ जरूर कमेंट करब।